कनिया कनिया छियै। काका की भेलन? अहाँ कनिया ए कहलहुँ किस काज से एलहुँ आन आन। काज से एलखिन हँ? कनि बैसू बैसू। की भेलन? देखियौ कनिया, यहाँ ठै छी अहाँके हम दै लए एलहुँ हन। ई जुगताके यहाँ रखने रहब। ई टंची हमरा दै छथिन? हाँ, एहि अटैचीमे पाइ है। ओ बुझल कहलहुँ कनिया, अहाँ तऽ जानबे करै छियै कि हमरा दोसर नहि तेसर आमदनी यऽ, कमाइ खटाइ नहि छी। जहियासँ बूढ़ वृद्धा भेलहुँ कमौनी खटौनी नहि है कन कहियो लागैए से तऽ काम जानै काज। छियनि कि बूढ़मे कतऽ तहियासँ तऽ बुझिते छियै वृद्धा पेंशन एगो 400 रुपैआ सरकार महीने महीने दैए। हँ। जहियासँ सरकार हमरा महीने महीने वृद्धा पेंशन दै लगल ओहियासँ जे रुपैआ रखलियै ने ओ रुपैआ झुपता कऽ रखने छियै बैंकमे, आ ओतहिसँ हम छोड़ाके आनलहुँ अहाँ लग दै छी। अच्छा। हम एहि दुआरे यहाँ लग दै छी कि हमर दुनू बेटा ई पैसा पर नजर गड़ेले है हर हमेशा। ओ बुझलियै, कुमरका तऽ कुमरका बियाह ल बियाहलका जे है यानी कि पैसा ला दुनू बेटा लड़ै हन? दुनू बेटा लड़ैया, कखनो कनि हमरा गला चापि के पैसा लऽ सकैया। ओ तऽ मतलब कि ई पैसा हमरा दऽ दिअ। हाँ, ताहि दुआरे यहाँ लग एलहुँ हन, जूता के यहाँ रखने रहब ताकि बुझतै कि नहीं है बुढ़बा के पास खर्चा आइए करू। कनिया, आइ बुझियौ 2 गो रुपैआ जे जुगता के रखलियै हन, आइ जमा कऽ के रखने छियै। ओकरे सबके न काम एतै। बुझल ने? आ वो बेर बेगरता में नहि कोनो रुपैआ के काज होइए। सही बात कहै छथिन। हर हमेशा कहबै छाउर माउर करू रुपैआ लऽ के से हेतै। बुझथिन बूढ़ बुजुर्ग छथिन एते सोचै छथिन, लेकिन बेटा सबके देखथिन केहन नालायक सब छथिन जे मतलब बुरा भेह पर लागल छै। हुनका तऽ सबके तऽ सोचबक चाही। इएह लेकिन दुआरे कोइ एलहुँ बात अहाँ नहि छै, देलखिन हन तऽ इएह हम कहै छी। सम्हारि कऽ धऽ देबै। अहाँ चुपचाप लेकिन राखू। कहलियनि काका, आँय। एहिमे गिन उन लेलखिन हन ने, फेर हमरा बादमे कोनो बात नहि कहथिन कि कनिया हमरा एहिमे से राखि लेलक। देखू कनिया, अहाँ पर हमरा पूरा विश्वास यऽ। कियाकि ककरो पूरा चीज विश्वास रखनाइ जे छै नहि, ओहन बात कोनो नहि। अगर ओहन सन छओ पाँच हमरा मन में रहिता तऽ अहाँ नहि एबे नहि अच्छा करितहुँ। ठीक छै, हमरा चलै छी कनिया। ठीक, ठीक। अगर कोई केम्हरो से देख लेतै तऽ की कहतै बुढ़बा ओतऽ जाके अच्छा ठीक छै, हम पैसा धऽ एलै हन, ठीक, ठीक। ताहि दुआरे चलै छी। लोक सब जे है माल जाल माल जाल कहै है का रे, माल जाल पोसनाइ आसान है लेकिन ओकर मेंटेन केनाइ जे है बहुत जे है कठिन है का। ओनाहिते भऽ जाइ है, ओकरा सानी पानी नीक जगह खुआए पड़ै है, ए चोकर खल्ली खुआबे पड़ै है तब ने दूध बमियाइ है कि सुखले में दूध भऽ जाइ है का। सुखले में लोक सब की कहत, दूध नहि होइए हमरा गाय माल के, ओकरा नीकसँ खान पियन देबे नहि करै, दूध कतऽ से होतौ, कतऽ से दूध होतौ। ओनाहिते नहि भऽ जाइ है माल जाल के मेंटेन, झोरी ढिल्ला भऽ जाइ एतऽ। ये बुढ़वा कहाँ गेल ह? की भेलौ? बुढ़वा कहाँ गेल ह? बुझा महीना लागि गेलै, पता है अहाँ के? के तऽ महीना लागि तऽ ओहिमे हम की करियै? बुढ़वा के वृद्धा पेंशन मिले है ना? तऽ मिले है तऽ ई नया बात थोड़े है। नया बात नहीं तऽ ई कहियो अहाँ कि कथी भरि दिन के दुनू प्राणी कमा खटा के देबै आ दुनू बाप बेटा घर में बैठ के खायत? हाँ यौ, आ वृद्धा पेंशन जे हो जे 400 रुपया मिले है तकरो गलो गप कहि दे बुढ़वा। ये कथी ला चन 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 केन छै? कथी चन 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 करै छै? हम दुनू नौकरानी छी घर के यौ। उठबै है तऽ कथी बुढ़वा पाइ उठबै? रखना होतै ना। अच्छा। ना बुढ़वा हाँ। खैनी खाए ना बीड़ी पिए ना तारी पिए ना दारू पिए। वएह तऽ बात छै, जे बुढ़वा ने खैनी खाए ने तारी पिए ने दारू पिए तऽ बुढ़वा पैसा करे तऽ करे की छै? की करे पैसा? रखना होतै बैंक में कहीं और या का। अच्छा। हाँ। अगर ओते ईमानदार रहते ना तो देते बेटा पुतोह के कि हाँ ले, घर में कुछ घर तो घटी कुघटी होते तो लइहा खरीद के बनैहा खाइहा अपना तोरा खाइहा कहै की हमरो दिहे। मतलब हौ? की कहै के मतलब हमर तोरा? कहे के मतलब ई य कि बुढ़वा के हर महीना के जब वृद्धा पेंशन करो गप करैया बुढ़वा, हाँ। से वृद्धा पेंशन जमा क क के छोटका बेटा के दैया। हाँ। एहन बात है? और नहीं तऽ की? जब एहन बात है, हाँ। हम छोटका से पूछे छियै का। हाँ हाँ, साफ कऽ ले बढ़िया जकाँ, कऽ ले गाड़ी के बढ़िया जकाँ साफ। आँय, घर में तेल रहो या नहीं रहो, लेकिन जे मोटरसाइकिल में भरा ले तेल, भरा ले तेल। एना किया बजै छौ? आँय? आँय? कथी है रे? तू दुनू पानी नजर पर तू हमरा चढ़ेने छ। हमरा जे एकटा साइकिल खरीदल पार नहीं लागल आ तोरा मोटरसाइकिल। आँय, सबटा पैसा रे बाप वाला तू नहीं लऽ लऽ कऽ और मोटरसाइकिल नहीं में खर्चा तऽ की? करै छह। आइयो तोहर बुढ़वा दिमाग में खराब भऽ गेल हन। तोहर दिमाग में दिमाग खराब भऽ गेल हन। दिमाग आँय? ककर खराब भेलै? सही तऽ पूछो कहै से हन। पूछो बस। एकटा सेकंड हैंड मोटरसाइकिल नहि लेली कि तू दुनू पानी नजर पर हमेशा चढ़ेने रहै छ। हाँ हाँ। कहाँ से एना लेलियै? पता है छियौ का? कहाँ से लेलियै? अपना सरकारी कमा के लेलियै। ओ, सरकारी नौकरी है? अपना देह धुनि के लेलियै। अच्छा, कि सरकारी कहियो ना नौकरी। बुढ़वा जे वृद्धा पेंशन वाला पैसा तहिया तहिया के दया तकर मोटरसाइकिल लेली हन अहाँ। यार झूठ फूस नहीं कथी बाजू झूठ कह फूस नहीं देली। बाजू? सही बात सही है, तऽ कहै कहै। सबटा वृद्धा पेंशन के रुपया यहाँ दुनू प्राणी के देहा उठा के हमरा नहीं नहि दै। दै। हमरा दुनू पानी के और न तऽ की? बुझा बुझा। एकटा पैसा जहाँ एक देख देख देना होते ना बुढ़वा तो दै है। अहाँ के दै है। हमरा एगो रुपया नहीं दै है। हम विश्वकर्मा छू के कसम खाइ छी, अगर हमरा एक रुपया दे देतै तऽ हमरा जे नहीं से हो जाए। अरे तोरी में आय ई कोन ना बात? पैसा तोरा दै हो ना पैसा हमरा दै है, ई पैसा जाय है कतऽ? बुझ, हमसब एते बेचैन भेल छी कि आखिर बुढ़बा कहाँ गेलै। आ बुढ़बा तऽ एतऽ फोंफ काटि कऽ सुतल यऽ ने। हमरा तऽ बुझि पड़ैए कि वृद्धा पेंशन वाला पैसा इएह कुर्तामे तऽ नहि रखने है, ताहि दुआरे कुर्ताके तकिया तरमे दाबि कऽ रखने है। आँय, जाकऽ देखै छियै। की भेलै गे? हमरा देखियौ, देखियौ बुढ़बा के सुतल जाइया। अपना सब बुढ़बा ला एते बेचैन भेल छी आ बुढ़बा तऽ फूक काटि रहल, देखै छी सुतल। ओ और एतबे नहि, हमरा देखियौ कुर्ता सिरहन तर में। हमरा तऽ बुझि पड़ै है कि वृद्धा पेंशन वाला पैसा इएह कुर्ता में छै। ये तऽ मुँह की तकै छै, कुर्ता घीच आ सबटा पैसा निकालि ले ओहिमे से। हम जाकऽ? हाँ। अपने से जाउ ने। बुझियौ बुझियौ। अच्छा ठीक, रुकू। तू जब ही दोसर बात होतै का। या का या का जाए कि नहीं जाए, आशीष से खींच, आशीष से। सिरहन्ना में चेक कर रखने ये लोग सब कोई दो नहीं लिया। खींच सके सीन में का ढाल दी छत। बाप रे बाप, जगा दी है बुढ़वा के, तू जगा दी है। कतिया कतिया बुढ़वा तऽ कुर्ता छोड़ा के नामे नहि लै है। के दाय गे दाय, लगै जेना कुर्ता में बाप के जिराइत बान्हि के रखने छै, तेना कुर्ता के पचिए नहि के। देखा ना, देखा ना। आँय, अब तऽ हमरा पक्का यकीन भऽ गेल कि पैसा जरूर एहि कुर्ते में छै, ताहि दुआरे पचिया के सुतलियै बुढ़वा कहीं के। लेकिन हमहूँ तऽ कुर्ता घीच के रहबा। बुढ़िया गड़बड़ा देलकै, गड़बड़ा देलकै। यहाँ बुढ़वा जाग देतै का। पैसा वाला कुर्ता हाथ लागि गेलै, जल्दी से पैसा निकालू, जल्दी से। रुको जा, आई जी में नहीं पैसा के। एहिमे नहीं, एहि कतका में होतै? ओइ कात में, ओइ कात में देखी ता। जा, ओहो में नहि छै। ओ झाक, ओ झाक। अयो, ओहो में नहि छै तऽ पैसा कहाँ गेलै? ये की भेलै, कथी तकै छी? आँय? नीला वएह जाइ छलै पैसा ढूंढे ला। कुर्ता में रुपया नहीं छै? नहि, नहि। एको गो पाइ नहि छै। ओ तऽ सिरहन में रखने हेतै। अरे सिरहना तर बुढ़वा पैसा रखबे नहि करतै, कियाकि बिछान तिछान हम नहि झाड़ै छियै। सिरहनो तर में नहीं रखने? नहि। रहतै तऽ रोटी देख लेतै ना। हाँ। ओ तो भऽ सके कहीं घर में रखने होता। अरे घरो में तो हम रहै छियै, घर दुआर झाड़े उड़ैत रहै छियै, बहारे सोहारे छियै, तऽ घर में कहाँ से रखतै? हम दुनू पानि जे घर में रहबै, ओहिमे बुढ़बा किया रखतै? हाँ। आइ आ रखतै तऽ हम देख नहि लेबै। भैया, हमरा बुझाय की की? बुढ़वा बाड़ी में जादे जाइत रहै छलै खुरपी लऽ के कोरियावे ला, तऽ कहीं माटी तर में तऽ नहि गाड़ि देलकै रुपैआ? अरे मगला, सही बात तू कहै छै का। एकदम सही बात, हमरो सेहा लगैया। हाँ, बुझाय है माटिए तर में गाड़ने होतै का। ओहो में की पता है की? ओ जे कदुआ के जड़ि रहै ओहिमे जादे कोरियाबैत रहै छै आ भेनारी ओहिमे दैत रहै छलै। हाँ, हम जाइ छी खुरपी लऽ कऽ, एक दिस से कदुआ के जड़ि के उकड़ि देबै माटी। मनुष्य कहीं के कदुआ के गाछ कनि काटि देबै। ओरिया कऽ चलैत रहबै दिन के मेहनत पे चलैत ओकर पानी। जड़ि काटि, जड़ि के अरे बचा के भौजी, काटबै। एना करू, अहाँ घर में पूरा छानबीन करू, पूरा घर में खोजू। हाँ। ठीक है भैया, तू बाड़ी में चलि जा, कदुआ के जड़ि के कोरियाबा। हाँ। ठीक है, आ हम ताबे एनी ओनी टाट सब में देखै छी, कहीं बांस के कोरो सब में घुसिए नहीं होते। हाँ, एकदम सही बात। हाँ, तीनों के तीन से चल जाओ, चल जाओ, वैसे हम घर में अपना में लग जाए। ठीक है, हाँ, घर में चल। जा, हम देखै छी। और राम जी, जय श्री राम। थाकि गेलहुँ, बाप रे बाप, थाकि गेलहुँ। कनि एक नींद आओर सुइते रहै छी। तब एके बेर उठबै तब माल जाल के देखल जेतै। एक नींद घीचे दे। बुढ़वा जे है ज्यादा अते पर रहै छलै का, अते होते सबटा पैसा गारने। एकदम जे है जड़ि से सबटा मट्टी के हटा कऽ आ खोदै छियै का। पूरा पन्नी में बुझाइ छै पोति कऽ धेने होतै पन्नी में धऽ कऽ। सरवा पूरा काठ कोरो बत्ती सबसे खोज लेली, कतौ ने पैसा मिल रहल है। आखिर बुढ़वा पैसा रखलकै तऽ रखलकै कतऽ, समझ में नहीं हमरा आबि रहल है। गिदा गिदा ने चाउर के डब्बा में, ने कोठी में, ने कोनो दोकान में, ने साइन में, ने कतौ नहीं के। तऽ आखिर बुढ़वा पैसा रखलकै तऽ रखलकै कतऽ? ये की भेलै ये? मिलल पाइ मिलल? खा के मिलतै? अरे कोठी, चाउर के डब्बा, दो सानी सकते ताकि देली, लेकिन कतौ पैसा नहीं मिललै। बुझियौ रे, हमहूँ तऽ यहाँ के जे है- अहाँके मिलल? खा कऽ मिलतै? आँय रे, हमहूँ जे सर में लती कोरियाबैत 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 सर में लती कटि गेलै, लेकिन पाइ नहि भेटलै का। बुझै छलियै, हम बुझै छलियै जखन ते अहाँ जेबै तखन ते सजमनि लत्ती गेलै। हमरा तऽ मत पूछू, पूरा टाट कोरो बत्ती जते होय पूरा छान में ले, कतौ ने। एकटा कोरो में हाथो घुसेली, कटसन बेंग काटि लेलक हाथ में। देखै छी जेना बुझे हाथ फूलल जा रहल है हम। बुझक बिखो नहि गेल कोरो में होतै। छलै बीन? हाँ। बुझियौ कोरो में केना चलि गेलै? अरे भौजी, कलयुग छै, एहिमे तऽ चार पर बेंग कूदै है, तऽ कोरो में घुसि गेलै तऽ की भऽ गेलै? हाँ यौ, लेकिन भऽ एगो सकै। बात ने, पैसा अहाँके मिलल नहि अहाँके मिलल, नहि हमरा मिललै, तऽ आखिर पैसा है तऽ है कतऽ? और केना के पता चलतै कि पैसा कतऽ छै? देखू, ई तऽ बुढ़वा के पास राज है, तऽ ई बात बुढ़वे बता सकैया। सही बात कहै छी, बुढ़वे बतेतै, लेकिन दोसर तरीकासँ। अरे तोरी बे। जा। भौजी कतऽ गेलै हो? कहाँ गेलै रे? हैं? तुम्ही हो माता पिता, तुम्ही हो, तुम्ही हो बंधु सखा, तुम्ही हो। सखी, सखी। बाबूजी। एते दिन कतऽ छलहुँ अहाँ? हम सखी जे ना आइ अहाँके नींद टूटल, अहाँ हमरा तरवा में तेल लगा रहल छी। अरे हम सखी नहि, हिनकर पुतहु छी बाबूजी, और अपन हम कर्तव्य कर रहल छियै। आ पुतहु? हाँ। बुझियौ, हम नींदे में कहि रहल छलियै। आँय, बुझा ओहो। बाबूजी, अपन हम कर्तव्य कर रहल छी। कहै छै ने, आँय, सास ससुर के चरणों में चारू धाम होइ छै। हाँ, तें दुआरे हिनकर चरण में हम आबि गेलियनि बाबूजी। कते नीक बोली विचार यऽ अहाँके। ई बोली विचार सुनै के लिए, ई सेवा हम पाबै के लिए वर्षों से हम तरस गेल छलहुँ, से कहिया हमर पुतहु हमरा तरवा में तेल लगायत, एहन नीक बोली वचन बाजत हमरा लग। बाबूजी, हम तरस गेल छलहुँ। बाबूजी, चिंता नहीं करथिन, आब हम सब दिन एहने रहबन। हाँ। आहा, अहाँके मुख से अमृत बरसै है, हर हर बोली में से अमृत बरसै। अनैते बोली वचन रखने रहो। बाबूजी, सब बात तऽ ठीक छै, लेकिन एगो बात हिनका से पूछियन। आ की बात कनिया, पूछू ना। कहलियन हाँ हाँ कि हर महीना जे हिनका वृद्धा पेंशन मिलै छै, ओ अच्छा। पैसा कतऽ रखै छथिन? हमरा दऽ दस ने, हम जुगता कऽ रखबै, पेटी में धऽ कऽ बड्ड नीकसँ सैंत कऽ हम रखबै पैसा के। आँ? बुझऽ बुढ़बा कतऽ गायब भऽ गेलै? गेदा गेदा, जखने वृद्धा पेंशन पैसा वाला बात करे तखने बुढ़बा गायब भऽ गेलै, से किया? आय। ठीक से बैसल छ ना? राय राय, पहले हमरा तू नीचा उतारला कि नहीं उतारला? हाय, हमरा हाइड्रोसिन दवाई है रे। ऐ, बैसल रहन आराम से। ओह राय, तू पहले ये बता हमरा तू कहाँ ल जा रहल छे? अरे बाबू, हम तोरा डिज्नी लैंड मेला घुमाबे ला ल जा रहल छिया। डिज्नी लैंड मेला? हाँ। बाप के यलुआ, आइ तारीख तक तू हमरा चौक पर पान खिबै ला लइए नहीं गेला, आइ कोन तू कतऽ से भगवती उखाड़ लै से तू हमरा डिज्नी लैंड बाबू, देखबै छा रे? हम चाहे छिया तोरा कि जीते जिंदगी जे है ना सब कुछ के सैर करा दिया। हाय! एहि दुआरे कि खेले पीले घूमले फिरले सब कुछ साथ जाय है। पहिले तू हमरा नीचा उतारले कि नहीं? हम अब सियात भेल छी, पेट दबा गेल हमरा। अच्छा ठीक है। उतार। ठीक है, उतर उतर उतर। केम्हर छै? उतर उतर उतर। देख जा, मुड़ियो तोड़ि देबै एना में, तऽ मुड़ियो तोड़ि देबै हमरा। आँय, राय। हाँ बाबू। रे, आइ केम्हर से तू जागले हन जे आइ हन मीठी मीठी बोली हमरा नंग बाजै छै? रो आइ के बात हौ? कौन संस्कारी वाला बात बड बाजै छै तू आइ? बाबू। आइ कहलिया कि वृद्धा पेंशन वाला जे रुपैआ तोरा भेटै है से कहाँ रखने छ? हमरा दऽ दऽ ने, हम छोटका बेटा छियै, ओरिया के रखबै एकदम बढ़िया से। अरे वाह, ई बुढ़वा कतऽ चल गेलै? देखियौ देखियौ, तखनी से सब बात गोबर गोबर सुने छलै, आ जखने वृद्धा पेंशन के नाम लेलियै कि बुढ़वा गायब भऽ गेलै। आखिर बुढ़वा गेलै तऽ गेलै कहाँ? बाबू। अहाँ बौआ। कहलिया कि जिंदगी भरि जे तू जे है चरहा चाउर के भात गरगर मार आ बथुआ के जे है झोर बना कऽ खेला, आँय ओहिसँ कुछो भेला? आँय आइ जे तोरा खातिर जे है 30 ग्राम के फ्री जे है ग्लूकोज आनि देलियै हन का, ई तोरा गर्मी में तस से बचेता, लू लै नहीं, लू नहीं लगता, एनर्जी बना के रखता का। हेलो। रौ। एक गिलास पी। रौ, आइ तारीख तक तोहर बो नेम्बो पानि तऽ घोरे के नहि देलक आ तू हमरा ग्लूकोज देखबै लए आयल हैं? बुझा। अरे बुझा। एगो बात बता, एते संस्कार कतऽ से चलि एलौ तोरा सबके? आ एते पर एते तू माया दरे केना करे लगली बाप के ऊपर हैं? जा। आइ काल्हि तऽ पूछबो नहि करै छला बाबू खेलला कि नहि खेलला, एकाएक कतऽ से जगले रहो तू सब? बिचला टोला में हाँ। गरुड़ पुराण के कथा चलै छलै का। अच्छा। वएह में जाकर जे जे सुनलियै कथा, हाँ। सब बात हमरा दिमाग में सेट भऽ गेल जे माता पिता के सेवा करना जे परम धर्म है। हाँ। ताहि दुआरे या ग्लूकोज तोरा दुआरे मंगलियै हन का। भरि जुआनी कहलियै बौआ रो जब पढ़गन तऽ पढ़ै लए नहि जाइ छलै, आ आइ कतऽ से जगला जे गरुड़ पुराण सुनै लए गेल छलै रे? हाँ। बुझा, जल्दी से ना सेरा जेता, जल्दी से घट गिलास मुंह में धरा। देख। आ गर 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 गर। हम पीबो पीबो एके साथ पर। हाँ। की बात छौ कन तू घुमा फिरा के हमरा नंग बात नहीं बाजल कर, बुझले? रे पहले की बात पिया छौ ना कन तू। हमरा क्लियर कर। ग्लूकोज पहले पिया ना, देह पावर रहता तब ना। अरे ग्लूकोज पियब, तू पहले बता क्लियर की बात छौ? हाँ। कहलिया कि हाँ। वृद्धा पेंशन वाला जे पैसा छलै, अच्छा। ओ महीने महीने उठाबै छौ, ओ पैसा की केलहा? बाबू बाबू बाबू, देख देख, आइ तखनी से गोबर गोबर सब बात जे सुन लेलकै का, आ जखने वृद्धा पेंशन वाला जे बात कहलियै कि बुढ़वा जे एलोपित भऽ गेलै का, ओहो साथमे गिलास आ गोल कोच लऽ कऽ आइ। बुझक बुझक, हे भगवान, कथी लए हम गोल कोच मंगलियै का, कथी लए मंगलियै जे बुढ़वा सब बात खोलि कऽ कहतै? लेकिन मायने बात जखने पुछलियै तखने बुढ़वा ओलोपित भऽ गेलै। आखिरमे ओ पैसा गेलै कतऽ? तू सब जे हमरा से बेरी बेरी पूछै छै कि वृद्धा पेंशन वाला रुपैआ की करै छह, कहाँ रखै छह, इएह ने पूछै छी तू सब हमरा से? आँय, आ इएह सवाल जवाब तोरा आर से हम लियौ तब तू सब कतऽ से देबही सवाल जवाब के? सवाल के जवाब कतऽ से देबे? सहिए ने पूछ रहल रे छियै। कथी सही पूछै छै? कि रुपैआ जे वृद्धा पेंशन उठबै छ तऽ कतऽ धरै छ? हाँ, आ इएह बात तोरा से हम पुछियौ, तोरा तऽ एखन बौओ धी नहि छौ। आँय, कहै नहि छै बौ नहि धी आ पेट लकै छी, नहि आगे नाथ नहि पाछे पगहा, बिना छान के कूदे गधा। आँय, एखन तऽ तोरा बौ धी नहि छौ, तू जे कमाइ छी एते रुपैआ से तू रुपैआ की करै छी? आँय बाबू, रुपैआ की करै छियै? जे कमाइ छै जे देखै छै, 1800 के शर्ट लेलियै हन एकटा, आँय, आ गाड़ी में तेल भराबै छै, कते महगा पेट्रोल है जे तोरा पता है ना? रे तऽ अपने गैर के तर ऊपर केला से हेतौ? आँय रे, के कट्ठा तू अराज ले, के कट्ठा घर बनेले? आँय, एको कट्ठा अरज के देखा दे ना रे। आँय। आ पाइ तू हमरा से खोजे छै रे? एकरा पर जे तुम तुम कहै छै जे हमरा से तू बात करा हमरा से। रे कथी तोरा से बात आँय, करियौ? गोरबा पिसुन जे पाइ दिथक तू तऽ हम सब खा पका देतियै। हाँ। कोनो कामे में लगैतियै। आ तू जे एते 15,000 20,000 रुपैआ जे कमाइ छी महीने महीने, हाँ। उ रुपैआ से तोरा पेट नहि भरै छौ? जे बुढ़बा के वृद्धा पेंशन 400 रुपैआ मिले ओहि पर तू हमरा से बात करू, हमरा से हमर सिया जे कमाइ है। अहें से बात करब, अहें से बात करब। अहाँ तऽ एकदम कहै नहि छै से हवे गेल छल गरुड़ पुराण सुनै लए, अहाँ कथी विष्णु पुराण सुनि के एलहुँ? आँय, जे अहाँ हमरा तरवा में तेल लगबै छलहुँ, तेल छलै कि घी छलै ये? ओ रिफाइन छलै। हँ। अरे बुझा के बुझा के, ओहो में कटौती, ओहो में कटौती। अब जे बाजबा के या बाजू प्रस्ताव। इएह कहै छियै कि हमर सिया जे कमाइ है ओ घर में खेबा खर्चा जोड़े छथिन। हाँ। बुझलखिन ना? हाँ हाँ, अहाँ के से जे कमाइया तऽ ओ घर में खेबा खर्चा जोड़े, राशन पानी आबै, आइ बिन राशन पानी के खा के एतेटा भेलै हन? आइ बिन ओने खेने एतेटा से जुआन भेल हन, अहाँ के बियाह कऽ के आनलक हन? बाजू ने, जवाब दिअ ने हमरा। तू ना खाइ सक थरिया ओबार क, आँय, कि ऊपर से टपक जाए तोरा खातिर? ना। रौ, खियलियौ तब खिबै छै, पहिले तू नहि खिबै छै, पहिले हम खियने छियौ रौ। हाँ। तऽ 400 रुपया महीना महीना जे मिलै है वृद्धा पेंशन उ दह घर में। हाँ। तऽ कथी के साथी में दियौ? आँय? अरे ताकि तोरा घर सबके दुआर शरम बनेबै विचार ने। नहि होइ छौ। सही बात, घर द्वार सब नहीं रहते, घर द्वार बनतै है तऽ तऽ साल के पैसा चलो दऽ। कमाइ ले, तू कमा, जुआन जुआन भऽ गेल है आ घर में बैठल रहै छै, 200 रुपैआ कमा के चलि आबै छै, अपने फूकि लै छै अपने। आँय? गाँव में अब तू कते देखबै छह कोठा रे? बनि गेलै आ हमरे घर अखन तक फूस के है। दोसर के बाप में देखे छै की से की कऽ देलकै, आ बुढ़वा जिंदगी भर रुपैआ ल ल के की करे है, नहि करे है। नहि, हम कुछो नहि केलियौ, एते जे अरज अरज देलियौ हन, कतौ से चलि एलहुँ रे, कतौ से चलि एलहुँ। आ तू जे सब जे कहै छी बेरी बेरी 400 रुपैआ की केलकै वृद्धा पेंशन वाला, हाँ। ओ रुपैआ हम गिन नहि गेलियै। नहि हम बीड़ी पियै छी, नहि सिगरेट पियै छी, नहि गुटखा खाइ छी, नहि हम कुछ खाइ छी। आँय? अरे दारू जब शराब इस- पियै छी, हम नशा पानी करै छी, हम कतऽ खर्चा करब? जब कुछो नहीं करे छथिन तऽ 400 रुपया वृद्धा पेंशन वाला रखै छथिन, कतऽ की केलखिन पैसा? की केला? तऽ ठीक छै, अहाँ सबके इएह होइए ने की केलियै? हाँ। कनिया। हाँ कक्का, है ये लेथिन। दऽ दियौ, दऽ दियौ ई पैसा अहाँ एकरा तीनू के दऽ दियौ, तीनू अपन बाँटि के अपन लऽ लेती। अरे अहाँ सब की अनचका रहलियै? तीन हिस्सा में बाँटि लेती। ई पैसा हिनका पास छलो? हाँ, कियाकि अहाँ सब भरोसा के लायके नहीं छलियै। अगर ई पैसा जे कक्का घर में रखथिन, अहाँ सबके खेल बेल सब बुझि गेल छलखिन कक्का, ताहि चलते ई पैसा जे छै हमरा देन छलखिन कि कनिया अहाँ जे छै ओरिया के रखब, नहि तऽ ई पैसा तऽ अहाँ सब कहिया नहि कीन बेसा के चाटि गेल रहतियै। देखियौ। अरे अहाँ सबके तऽ समझे के चाही कि बूढ़ बुजुर्ग हो का अहाँ सबके लिए एते सोचैया कि 400 रुपया वृद्धा पेंशन दै छै सरकार, ओ पैसा जे छै रखने छलखिन ओरिया कऽ, आर ई जे छै एहिमे छोड़ा कऽ आनि कऽ हमरा देलखिन कि कनिया कनि अहाँ ओरिया कऽ राखि दियौ। अरे अहाँ सब कमेबै धमेबै आ उएहमे जे 400 दै छै, उएहमे 400 रुपया दुनू भाय मिल कऽ दितियै, 800 रुपया कतहु जमा रहैत अहाँके किछु कऽ लेती। अरे घर कम की दैते। जमीन रहितो घर बनैतो। आँय, अरे बूढ़ हो कऽ एते अहाँके बाबूजी सोचे, अहाँ सब की कऽ रहलियै? आँय? अहें कहियौ, हम कै दिनका मेहमान छियै? हैं? अरे पाकल आम छी, कखनो टपकि जाय। सही बात। एते जे अरजि देलियै, केकरा लए अरजि देलियै? हम की मरि जेबै तऽ हम लऽ के चलि जेबै ऊपर? आँय, की है बेटा पुतोहु हमर सुख करत? बाबूजी, आ ताहि खातिर कते बड़का षड्यंत्र सब रचलकै हन। ई हमरा ग्लूकोज पिएलक। माफ कऽ दे गलती हमरा। भऽ गेलै की? बाबूजी। गलती भऽ गेलै। आइ न्यूजीलैंड लऽ जाइ छलियै हमरा मेला देखबै नहि रहो? आँय? बाबूजी, हम नहि बुझि पेलियै जे तू जे है हमरा लेल सोचलक। हाँ। हाँ। हम सब तऽ कहलियै जी बुझाइ केकरो दै छह या हाँ, कुछो नहीं खा तऽ पी के खा उड़ा पका दे। गेल होतै। हाँ, से सोचलियै। लेकिन सबटा पैसा संजोग के रखल हमरा हमरा सब खातिर। त्याग चलते बड़ जे नीक छै। आब अहाँ सब बुद्धि जे भ्रष्ट यऽ, बुद्धि खोलू आ दुनू भाई मिल कऽ कमाओ धमाओ। अरे बाबूजी पर की अहाँ सब अथी करै छै? ओ तऽ आब बूढ़ अवस्था भेलनि हुनकर, अहाँ सब ओकर सहारा बनबै। अखनो जे छै हुनके सहारा अहाँ सब खोजि रहलियै यऽ। ठीक है बाबू, जे तू कहबक सएह हम सब करबै का, तोरे आधार पर चलबै, कियाकि तू घर के गार्जियन छह का। चल। अगर हमरा आधार पर चलबै तऽ बढ़िया जकाँ परिवार लऽ कऽ चल। ई नहि कि कोई कुछ बाज, कोई कुछ कर, अपना मन मर्जी कखनो नहि करिहे। जो। ठीक। जो। ठीक है, चलू ए चल। बाबूजी, चलै छियनि हमहूँ। एकरो सबके जे छै आब अकल ठिकाना आबि गेलै, बुझलखिन? यो बुद्धि अगर जे खुलतै तऽ ई सब एहन काम दोबारा नहि नहि करतै। कन्या, एते हमरा बजनाइ जरूरी छै। बुझतै। अगर नहि एते बात कहितियै तऽ नहि समझतै ई सही सब। बात। दिनका एकरा सबके ढर्रा भऽ सही जैतै। बात कहै छथिन। कते दिन मन में रखतियै, ताहि दुआरे सोचबाक कहि चाही देलियै। इंसान के। ठीक है कन्या, चलै छियनि बाबू। ठीक है, जाओ जाओ। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब। अरे ई हमरे घर के कहानी नहीं छै, ई घर घर के कहानी छै। आइ जे बूढ़ वृद्धा के सरकार जे 400 रुपया वृद्धा पेंशन दै है, उएह पर आश्रित भऽ जायत पूरा परिवार। आँय, जकरा घरमे 4 गो बेटा यऽ, ओ चारू बेटा चाहत कि 400 रुपैआ जे बाबूके मिलैए, माय बापके मिलैए, ओ चारू 400 रुपैआ, 1 सए रुपैआ हम लऽ लू चारू आदमी। आँय, लेकिन एना नहि करबाक चाही। आइयो चारू बेटा मिलाके 1 सए रुपैआ दऽ देबै बापके तऽ 800 रुपैआ भऽ जेतै। आँय, आ ओ 800 रुपैआ जुगता के राखत तऽ अहीँके ने काज देत? आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर बेटा केलक, एहन गलती अहाँसब कखनो नहि करब। अरे अपना कमा धमा के एकदम शौख मनोरथ पूरा करू। ई नहि कि बापके 400 रुपैआ वृद्धा पेंशन मिलै है, ओहिपर शौख मनोरथ पूरा करू। ओहिपर आश्रित कखनो नहि हैब।